भौजी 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 ए हां बाबा ये बाहर आओ ना। आइली कते लेट लगी जा अहाँ चल एलियै त कथि करबे हम कहू त उ आम गाछी में अकेले कोई हेबे नहीं करे त अकेले छली तै दुआरे हम चल एलियै। से देखै छ लोग नुका चोरा के आबे है सबटा आम तोड़ के ल के चल जाए घरे। नहीं ल जतै हम देख के एलियै कोई नहीं चौड़ी में। आ ये पोठिया अहाँ अते देर से गाछी में रहियै आम नहीं गिरल छले खालिए हाथे आइल छी अहाँ। ये भौजी यो एको गो आम नहीं गिरले गाछी पर से बुझलियै तै दुआरे हम खाली हाथे एलियै। सुनू न पठिया अहाँ से ना एगो जरूरी बात करे के है। कौन बात करे के भौजी? आउ नहीं जाओ बैसू। कहू ना भौजी हमरा बैठेली। हां कहू। हां कहली कि कथी हमर मौसी फोन केना छले के मौसी गांव में ना एगो लड़की है बड़ बढ़िया लड़की है ओहे दिया कहै छले। वही दिया अहाँ के कह के मतलब कथी अब भौजी? हमर कह के मतलब ई है जे ओइ लड़की से अहाँ बियाह करब या क लेबै ना त अहे लागी बहुत बढ़िया रहत। बड़ सुंदर है आ सब चीज के गुण है ओकरा पास में। हमरा तो पसंद हव फुलझड़ी हम केना भौजी के कह दिए कोनो न कोनो बहाना त लगबो पड़ते हमरा। ये हां भौजी कथी अहाँ सोचऽ लगलिए कहू ना करब कि नहीं? ये भौजी हम कथी कहै छियै ती शादी बियाह के बात अभी अहाँ नहीं चढ़ाओ। कैला? कहलिए कि हम अभी शादी बियाह नहीं करब। त नहीं करे के त कोनो त कारण होते ना कैला अहाँ के नहीं करऽ चाहै छियै? हम एहि दुआरे कहै छी कि घर में अहाँ करऽ वाला छबे छी ने आय सब कुछ त अहाँ करबे करै छी त अभी शादी बियाह क के हम कथी करबी से कहू त। आ ये पठिया एगो बात अहाँ कहू त अहाँ के भौजी पर माया नहीं लगैया? सब दिन हम ही काम टहल सब करू घर अंगना के आ अहाँ के जे घर वाली एतै त हमरो त काम में मदद करते दुनू दियादनी मिल के काम धंधा करबै त कते शान के लगते कहलू ना। ए भौजी उ लड़की केन होती नहीं होती से अहाँ कह सकै छियै? आय उ झगड़ा होते ती नंगतीनी होते ती सुधवा होते से अहाँ बुझी छियै? काल्हि के दिन में अहाँ जोरे उ झगड़ा करत त हमरा नीक लगती भौजी से कहू त अहाँ। आ ये पठिया त हमरा खातिर अहाँ बियाह नहीं करब अहाँ अपन भविष्य नहीं सोचब अपन घर परिवार नहीं बसेबै अहाँ? ये भौजी जहिया बियाह शादी करे वाला बात होते ने त हम अहाँ के अपने कह दे बुझलियै अहाँ अभी ओते नहीं सोचू। हम सोचली हम अपन देवर के बियाह करब धूमधाम से पूरा टोला के आदमी के भोज खियाब बैंड बाजा बजबाइब नाचब झूमब गाबब लेकिन अहाँ ने सबटा हमर सपना पर पानी फेर के धऽ देलियै। अहाँ तो कोनो बात हमर नहीं मानै छी जाउ ओनी। एक ने एक दिन ने अहाँ के सब सपना पूरा होइत भौजली बुझलियै। आ पहिने कथी कहलियै हमरा बहुत किस के भूख लागल हमरा खाना दू खाय लागी। हां खाना खाओ आ बियाह नहीं करू कुमार ठेले मरू। हे कुमार ठेले केना मरबे बियाह नहीं बियाह त करबे करबे ने पहिने अहाँ खाना दू ना खाय लागी। फुटा बुढ़ा जी है ना तब करिया बुढ़िया कन्या उठा के लगी। देखी त केना बजी भौजी भ के आइ एको रति बढ़िया लगी बात एहन बजी से। देखै छियै कत कत खोजि लेलियै सौंसे चौरी खोजि लेलियै आ कतौ नहि नजर अबै जन आर है खेत में आ उ ट्रैक्टरे लागल चलि गेल है। बौआ पत्रिका कतऽ जाइ छियै? पानी लगा जाइ छै खेत में जन सब है ओकरे पीवे लागी। कहै छौ एनी महाबम बम के देखलियै जाइत? नहीं देखलियो दीदी कथी भेलो कैला खोजै छी जीजा के? गई नहीं है कोनो काम जन सब है खेत में आ ओकरा कहलियै खेत जाउ ई ट्रैक्टर लागल चलि गेल है ओनिए आ जलखै आर बना के एलियै खीबै लागी त अकेले हेतै खीबल? नहीं हो जीजा त चलियो हम तोरा जरे। गई बहिन तू हमरा जने कतऽ जेबी तोरो खेत में जन है कते रौद है पानि बोकने छ हम जाइ छी हमरा अकेले भ जेतै जो तू त बहिन जो लेट भ जेतौ। बाप रे बा कते नीक लगै छलै फुलझड़ी परियो से बढ़िया लगै छलै कते नीक ओकर मुँह हमरा मन करै छलै ती देखते रहती लेकिन की करू हमरा लगे में नहीं। हाँ लग में नहीं त की भऽ गेलै ओकर नंबर है नहीं रुक ओकरा में फोन लगबै छी हम फोन लगबै छी। हाँ ये नंबर है। फोन त जाई लेकिन उठबी केला नहीं ये। देखा रुक त एकचोटि यार ट्राई करै छी। पोठिया जे कथी करे हे, ककरा से बात करे खोजे छोरा देखी कनी का कुछो करी छलिए ओनाहिते ये बैठ के हवा खाइ छलिए की ठंडा में बैठल छी। नहीं देखै छु कत ने कत फोन तन लगबै छली गा, कत करै छली फोन? ई कंपनी ल फोन लगबी छलिए की जाई कि नहीं से चेक करी छलिए। ए नहीं कोनो बात। आ कहली एगो बात रो। हां कह न। तू हो भ गेली त अपना भौजाइए सन। कथी भेलो भैया से तू एहन बात बजी छ? रो पोठिया हमरा कथी होत, एक तो तोहर भौजी तोरा दीदी के नहीं कहियो देखा चाहे छलो आय, आब तोहर भौजी तोरा जे जे कहौ सेहा तो ओकर बात मानै छी हे, फ्रूटी से तू केला ने बाजे भूकै छी रो। हो भैया तू अभी ओकरा नहीं चिन्हलह हो, उ साफ है, उ तोरो दैस लेतो बुझल, ओकरा से कनी हइटे के रहिया तू। आय रो पोठिया तू जे एहन बात बोलै छी कनिको लाज शरम कोनो गतर में नहीं होय, नैन ताके रही तो वएह कोरा में खेले न, वएह पोसने पालने हो जवान के न हो, आकरे कहै छी साफ है वो। हो भैया तू ओकरा बारे में कथी बुझी छ? उ एक नंबर के लोभी आदमी नहीं बुझल है, वही लोभी कि तोर भौजी लोभी है? तोर भौजी ने ओकरा नेंगरा लड़का से बियाह कराबैत रहे पैसा के चलते, तो तोर भौजी लोभी क्यों लोभी है? ओए हमर भौजी नहीं लोभी, उ है लोभी बुझला। उ केना के लोभी रो? अभी न है तू ओनाहिते हमरा जमीन पर लोभ कइने आए आ तू कतू देखलो ती भाई के संपत्ति में से कोनो बहिन फाट लेते आए से उ कही है हम फाट लेब। से ताई तक ले हमने सही में ही बात बोलै छी तू? हम सही में बाजै छियो। है ओना त नहीं भ सके, फ्रूटी एक बार नेत के बेमान नहीं भ सके, हमरा त नहीं बुझाय है वहां। तोरा आँख पर त जाली लागल हो, तू देखबह कथी आए? तू तू सब त कहै छलो ती भौजी बदमाश है, भौजी नहीं बदमाश, बदमाश है हमर फ्रूटी दीदी बुझल, हमर भौजी त एक नंबर के सुधुआ आदमी ने। रे पोठिया कुछो खिया पिया देने हो कि भौजी के तारीफदारी करै छी तू? हैं हमरा त तेहने बुझा रहल है। हो भैया हमरा कुछो खिएने पिएने नहीं बुझल, आब हमरा आँख खुलल, ओते दिन से त हम उ बात सब नहीं बुझी छलिए, आब हम बुझलिए ने तब हमरा भौजी पर विश्वास भेल बुझल। एगो बात कह त ठीक है, तू भौजिए के बात मान, भैये के बात मान, सब कुछ कहल कर। एगो बात तू कह त भाई, एगो तोरा पर फ्रूटी विश्वास करै छलू आ तू जकरा नहीं बजेबी भुकेबी कोनो मतलब नहीं राखबी, तकरा कते दिल में चोट लागे थे से नहीं बुझी छै एको रति तू? चोट लागो या कुछो हो ओइसे हमरा कोनो मतलब नहीं भैया। एगो बात ई कह त तू जीजा जे हमरा और के अपन जे मानते तू घर पैस के जीते हमर भौजी के मारे के लागे आए, उ नाइन के गलती कइने से तू कह त? से त होय कतबो गलती छले त ओकरा घर नहीं पैसा के चाहिए, लेकिन की कर दी एक ठाम लहरा पर ओना भैया जाए तो भौजियो मुंह के जोर हो कुछो के न होते तब हाथ उठे न होते नहीं रहो। हमर भौजी त कुछो नहीं कइने बुझला, उ सब जबरदस्ती हमर भौजी के मारा गेलै। तोरा समझानाय हमरा बस के बात नहीं हो भाई, तोरा जे नीक बुझाओ से कर, मैं से कोनो माने मतलब रख। हां से त हमरा समझावा नहीं है बुझला, डिस्टर्ब कर चल अभी कते बने हम फुलझड़ी में फोन लगबी छले आ से बीच में आके डिस्टर्ब कर देलक। बाबू बाबू कते रौदा है से नहीं जान, पूरा रौद से कारी झामर भ गेली। मर्दावा के एहन के कहलिए ये पैसा लगा देलिए त छोड़ दियो, काल्हि जाके उठा के लाबि लेबै बैंक में से, त नहीं आइए जाओ आइए जाओ। आब हमरा त गोर हाथ दुखा है आ मरकी वाला ऑटो वाला सब जाब तब उडूस लेखा पूरा रोड में ढंगरैत रहै छै। अखने ते रौदा छै एकोटा ऑटो वाला के नहीं देखै छै। प्यास लागि गेल हमरा। या है कल हम पानी छोरा कते रखै छी। अरे कोर फुटा लखवा वाला तोरा हमर नंबर के देलौ से पहिने कहता। अरे तोरा एक चुटकी तोरा जरूर हम लव नहीं करबो त तोरा दिमाग में सेट होय हो कि नहीं होय कहत पहिने, तोरा बीमार धर फोन रख लिख नखली टुनकी वाला कहीं के एक चुटकी कह दे छमाला फोन नहीं कर चप्पल लगे मुंह फोड़ देबो लखवा वाला के हम कि हम त छे ना फोन कर छमाला बीमारी वाला कहीं के। ठंडा पानी कते शीतल हवा है जा। प्यास कर रौद कते उगि जाइ है बाबा, हमे पसीना भ जाइ छी। केकर झोला है? केकर झोला है? बहुते सामान है, कहाँ केकरो देखै छियै? इहे मोबाइल जाइए जो महीना के फरार हो जाए। के माय हमर झोला उठा के ए रुक ना कैसा दिन का जमीन के हमर झोरा लगा छोरी ना सुनला कि ना देखि के तैयार गए केना वो सब सामान है झोरा में ए बच्ची हरी बड़ी पक्का इस ए कथी आएगा तो हमरा के मर छै आगे धचिया ही तो हमर झोरा लगा के भाग ली गई तोरे लागी झोरा राख देने रहियो ओठिना आएगा तोहर झोला हो रोड बाट पर झोला धरल के कोई भी लेके चल जेतो हम थोड़े नहीं जाने कि तोहर झोला है। नहीं नहीं एगो बात तू कहता कोई तो रोड का झोला राख देलकै त समस्या कारण रखना होता ना कि तू लका भाग जेबी हैं आ तोरा रुकल कछ तो रुकै छली काले ना गई चोरनिया ही कहीं का चोरबी हे तो ऐसे चोरनिया तोर पर खानदान चोरनिया हम बैठो की बेटी जोर से हैं तोरा चोरनिया जमाई गे केना छोरी का ठोर पर बड़ी पाके से न जाइन आ तोरा थोड़ा चप्पा के से नहीं जाने छी आय हां गए तोरे सनक छौरी का कहै छै कि चिकन मौगी चोरनी आ रौद में खार कदी देखिए कर करनी कना बात से नहीं सका दै छै ठोर पर कते कते बड़ी पाके से न जाइन गए तोरा मुख से त लगे तोय चोरनिया छै हमरा बुझा सब गोना गोना तू चोराय के पेन्ने छै आ हमरा के से चोरनिया उंटल ले तोर बेसिए मन चहर गेलो बोलाबियो नाना का जबे नाना घर आय थाना लगाबे जबे थाना आय नहीं तोरा पुलिस चिरे हमरा कहा चिनै से तोरा नाना के पुलिस आ तोर बाप होतो त तोहर कोन बीता हरण करली धचियाई गे उल्टे तू हमरे सामान लके भाग गेली ग आ ओते चिकर चिकर के हला कर छ रुक रुक त सीधे भागै छी लंक लक के लगाई गे तू जे ओते मुचिया रे छले तोरा घरे से हम सामान लके अइलु कि रोड पे धरल छल तब लके अइलियो हम तब कहै कि चोर बजा जोर से उल्टे चोरी कर ले ऊपर से सीना जोरी देखाबै छी आय तब कहै छै आदमी कि चोर बनोर से कहियो ने जीत सकै छै केना बजै मुहे लगल जो हम तोरा गोर लेके कहै छौ जो हम जे हमरो जाय दे हम जाबे करब की कथी ओने तू तोर मुंह के मुंह देख के हमरा बट जोरे सोने पदर मुंह या कहि के गे my गे my ई छौरी त 7 नटिन के 1 नटिन अपने छै केना ठोर पटर पटर करै छल क आज ई झोरा ल के चल जतिए त मर्दबा हमरा जिया नहीं देतिए सबटा पैसा ई झोरे में धयाल छले ग देखी त।